तऽ कहू बनबा दै छी, बनवा दे रहे हैं। हेलो गाइज, नमस्ते, नमस्कार, स्वागत है अपने सब गोटा के। हाँ, केना छी? बड्ड बिहार बहि रहल छै। हमसब तैयारी भऽ गेल छी, शूटिंग सेट पर छी अखन अपन हवा महल मे। देखै छियै, अंग भंग भऽ जाइ छै हवा से। नमस्ते साथी सब, welcome to our live, love you Mithila team live. जय सियाराम, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सब घर आओ, जल्दी से देखू। बहुत दिन बाद हम सब लाइव एलियै और हवा तऽ तते बहै ने से की कहू, हमरा सबके फुर्सते नहि होइ छलै, ताहि दुआरे हम सब लाइव नहि आबै छली। लेकिन आब सोचलियै आब कमसँ कम हफ्तामे एक दिन लाइव आबऽ पड़तै, कैलाकि अहाँ सबसँ बहुत दिन दिनसँ बातचीत नहि भेलै और कथीमे छी लाइव? बातचीत एकदम जरूरी। इसी का एंटरटेनमेंट, इसी का एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर हम सब अभी लाइव छियै। और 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 आउ सब गोरा चलि आयल है। हम शबनम की जी, कहू? हाय, हेलो, की कहै छी अहाँ? कहै छी, कहू, देखै छी केश लगबैमे कते आब हवा बहतनि तऽ एकोटा हवाके अपना केशमे नहि लागऽ देबनि, नहि तऽ मुँहमे ओझरा जाइ छथिन तऽ बड्ड मुँह सब सबाइत रहै छथिन। रहै छथिन। आइ हम केहन लगै छी गाइज, कहब? बड़ सुन्दर, अति सुन्दर। Hello Ajit Pandey ji, hello hello, hi Ram Yadav ji, Hanuman ji, Ajit ji, thank you so much. हँ तऽ केहन छी अहाँ सब? बहुत दिन बाद हम अपना सबके लाइव बातचीत भऽ रहल है और बहुत नीक लागि रहल है, बहुत खुशी लागि रहल है। ई एकरा शेयर करऽ पड़तै। आइ बातचीत करै छी अपना सब की। हँ, काम काज तऽ सब रे दिन हेबे करै अरिया छै। ने रौ पिपी। काम काज सब दिन हेबे करै छै, कनि अहाँ सबसँ बातोचीत केनाइ जरूरी रहै छै। एकदम शेयर करू। हँ तऽ कहू, अपने सब फटाफट जे छै जे ई लाइव वीडियोके शेयर करू, ई लाइवके, जाहिसँ कि बेसीसँ बेसी साथी सब सङ्गे, हमर दर्शक सब सङ्गे बातचीत भऽ पायत, देखऽ पायब आ फटाफट कमेंट करू। एकदम। हम मोटा गेलहुँ हँ कि लटि गेलहुँ हँ, सेहो कहब। अहाँके सुइया तऽ ओही पर जाके अटकि जाइ यौ, कहू लटि गेलै। हँ, सबगोटा कम झूठो बाजि कऽ तऽ मनके खुश करू। खुश करू। झूठो बजतै हमरा खुशी हेतै। हँ, हम लटि गेलियै। सो ब्यूटीफुल हनुमान जी, अहाँके कहै छनि सो ब्यूटीफुल कहाँ देना। Thank you, thank you Hanuman ji. Krishna entertainment जी, बहुत सुन्दर लागै छी दी। दी हमरा कहलियै? Thank you so much, बहुत बहुत धन्यवाद। आ काकीके सेहो कहियौ, नहि तऽ काकी पिता पिता जेथिन। जेथिन, हँ। आ देखै छियै काका के, कक्का छै कक्का। ई तऽ हम दूसरा काका है, छोड़ि दियौ बात एकर। चूल्हा फूकना सखी, चूल्हा फूकना सखी, भेटल भतार नमूना सखी। बेौड़ा सखी। आ धम होइया दूसरा जवानी जिया न सखी, होइया जवानी जिया न सखी, यारे छोटका सखी, यारे मोटका सखी, भेटल भतार नमूना सखी। हाँ, रंजीता पैडमैन जी, Padman ji, sorry sorry sorry, I am sorry. Cream लगेलियै। Jha ji. Guys, line कटि गेल छलै और नेट कनेक्ट करऽ लगली तब तक लाइन चलियो एलै, तऽ कि मतलब अहाँ सबके वीडियो नहि देखै छी। नेट के कनी दिक्कत भऽ रहल है गाइस, देखियौ। मेरे पायल पे लिखा रे, एकटा गीत जाय दियौ ला। हमरा सबके अखन जे समय चलै छै, यानि सब दिन काम कैला काम जे हमर जतेक देखऽवला दर्शक सब छथिन, हुनका सबके कमतीमे जे छै जे टाइम पास केना हेतै, हुनका सबके मनोरञ्जन केना बढ़ाबी, केना जे छै जे हमर वीडियो हमर साथी सब देखथिन, ताहि दुआरे सदिखन काम, कखनो आराम नहि। तऽ ओहि जखन आराम कनी कालके भेटै छै तऽ ओहि समयमे होइत रहैए जे लाइव आबि कऽ अहाँ सब सङ्गे बातचीत करी जाहिसँ कनिको प्यार दुलार दी अहाँ सब हमरा सबके। ताहि दुआरे एकटा छोट छिन गीत हम गुरुदेव कामत जी गेने छथिन, ओ गुरु स्वर्गीय गुरुदेव स्वर्गीय कामत जी। गुरुदेव कामत जी के गायल गीत एकटा छोट छिन गाबऽ चाहै छी, केहन लागल से कहू। सदिखन छै काम नहि कखनो आराम छै, सदिखन छै काम नहि कखनो आराम छै, हमरा लए दैव एना भेल किया बाम छै। हँ भेलै नन्हिए टा, भेलै नन्हिए टा जिनगी पहाड़ यौ, मोन होइए जे पबती दुलार यौ, मोन होइए जे पबती दुलार यौ। ले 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 कमेंट दिसन जाइ छी हम, ठीक है। हाँ, भे हनुमान जी कहै छथिन very dangerous comedy, oh my god. Thank you. Hello Ranjita ji, hello Gayatri Kumari ji, कहाँ से हो आप लोग? आप लोग का बहुत हम देखते हैं। गायत्री जी, हम लोग जनकपुर से है, मिथिला का राजधानी जनकपुर धाम, सीता मैया के नगरी, वहाँ से है हम लोग। हमारे यूट्यूब चैनल बहुत ढेर सारा है, कलकतिया वाली comedy, love you Mithila, A V I music, इसी का entertainment, Ladua comedy, Anmol Maithili comedy star, लगायत आप सभी चैनल में देख सकते हैं। ओके, डायरेक्टर के दैलक वही के वाला कॉमेडी बहुत नीक है जी। लड़ुआ कॉमेडी में अखन जा रहल है। फिल्म शूटिंग टाइटल है सीरियल के और पूरा फुल कॉमेडी सीरियल है जे लडुआ कॉमेडी में रिलीज भऽ रहल है। काल्हिो भेल छलै, आब काल्हि फेरसँ परसू फेरसँ होतै, तऽ सब गोरा जाकऽ जरूर देखब फिल्म शूटिंग सीरियल। सीरियल के नाम है फिल्म शूटिंग, कॉमेडी सीरियल है। काट बही के काट ले बन के ले। ओहिमे हम सब सब गोरा फिल्म के आर्टिस्ट छी और शूटिंग शूटिंग खेल रहल छी ओहिमे, और शूटिंग शूटिंग में की मस्ती, की कॉमेडी, की दशा होइ है से सब ओहिमे डिस्क्राइब कयल गेल है, तऽ जाकऽ एक बार देख ले जरूर। Film shooting Maithili serial Ladua comedy में। बहुत बहुत धन्यवाद गायत्री जी, आप हम लोगों को देखते हैं बहुत और ऐसे प्यार दुलार दीजिएगा, बहुत बहुत धन्यवाद। हेलो बजरंग शाह जी, हेलो नीरज मुखिया जी, हेलो नमस्ते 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 नमस्ते। यशराज जी, हेलो हेलो। हम जे छी जे फूलो बत्ती के अपना बेटी के दुलार करै छी। कथी भरि नगरी में शोर फूलो मामी तोहर गोर मामा खराम सन, गीत सुनै छियै ने? ओ तऽ बच्चा के कहे, हम बच्चा छियै। तऽ बच्चा नहि छियै, हमरा आगामे तऽ कहू तऽ गाछ कलकतिया वाली आगा ने फूलो बच्चा है कि ना? हाँ गे माय, हाँ माय, हाँ ठीक तऽ कहले ओहि तू। दुआरे अपना बेटी के आइ गे कहलियै। माय, हाँ। गे बाप कतऽ गेलो गे, बाउ कतऽ हो? के जान गेलै, बड़ लीवर चट्टा है, कथी कहू, सेनूर के लगा कऽ अगे नहि रखने रहै छै, नहि तऽ तते लीवर चट्टा है, सेनूर देखिते लाल चीज जीव लऽ कऽ चाटि ली, ताहि दुआरे झपने रहै छियै एना कऽ। रंजीता जी, हमें यहाँ के फिल्म देखिए जल्दी से, अच्छी है, बहुत बहुत धन्यवाद आपका। मैं वीडियो देखता हूँ, बहुत हंसी आता है। Yashraj Devi ji, thank you so much, बहुत बहुत धन्यवाद। You sing so nice song Hanuman ji, धन्यवाद बहुत। धन्यवाद। रविंद्र भारती जी, नमस्ते दी, मैं आपकी सारी वीडियो देखती हूँ, लाइक करती हूँ, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया। तो मेरे बहुत हंसी आती है। और एकटा चीजके जानकारी कराबऽ जा रहल छी। हमसब फेसबुक पर रखबे करब आ रील्समे रखबे करब, ई जे अखन चुनाव प्रचार प्रसारके लेल ऑडियो यदि अपने सबके कोनो मुखिया पदके होइ या कथी पदके जे चुनाव होइ छै, ओ चुनावके प्रचार प्रसारके लेल सेहो हमरा सब सङ्गे मुलाकात कैसेट बनवा सकै छी। एकदम कॉन्टैक्ट कऽ सकै छी, जानकारी हमसब जल्दिए दऽ देब। आओर जरूर एक बेर मौका जरूर देब अपने सब। हँ, एके बार जे कैसेट नहि कहबै। हँ। ये जते गोरा सुनै छी सब गोरा के कहि दै छी, फूलो छाप में पट दबर वोट खसाओ आ फूलो बत्ती के जिताओ। धन्यवाद। तऽ बहुते दिन बाद आइ लाइव आयल छी, बहुत नीक लागि रहल। आइ पिकनिके करै छी अपना सब। करू ने पिकनिक। कथी कथी करब पिकनिक? पिकनिक में कथी करबै? सोयाबीन किनबै, आलू सोयाबीन के तरकारी करबै, पूरी करबै। शाकाहारी सब छै आ शाकाहारी सब छै, वैष्णव छै, अथी छै, खायवला सब छै, तऽ बनबऽ वला के कथी हेतै पार्टी? बनबऽ वला तऽ बनबिते बनबिते परेशान रहतै, ताहि दुआरे। नो गाइस, आइ हम अपना लागी प्रोटीन लेने छी, देख सकै छी पनीर। माय के कते तेल है गे। तेल नहीं है उ द के माय के मोबाइल में लागि गेलै। तेल नहीं है पागल, उ अथी दही में अथी केने छली ना, ई ककर है? ककरो रे पूछ लियो। से नहीं, पनीर के दही में सोख केने छली की दही में फाइबर होय है, ताहि दुआरे प्रोटीन बेस खाना लऽ कऽ आयल छी। अपन हेल्थ के ख्याल राखऽ पड़ी, आब उमर भऽ गेलै। कथी आब उमर भऽ गेलै गाइस, सब उमर अपन अपन ख्याल राखू। कथी कहै छै, उमर गुमसी गइल जियन मुश्किल भइल, कथी हन ना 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 में सिटी लिरिक्स बिसरि गेल छलियै। सिटी मारे ला लोग बाजार में, सिटी मारे ला लोग, ई कते पुरान गीत छै बुझै छियै? तऽ अहाँके जन्मो नहि होत। हमसब तऽ इएह गीत सुनियै। मतलब अहाँके जन्म भऽ गेल छलै? हँ, हम बहुते पहिले एलियै। कोन गोलासँ आयल छियै? हम हम ब्रह्माण्ड से आयल छी। वन पीस मात्रे भगवान हमरे टा बनेलकै। ममता झा जी, सब दिन अहाँके बहुते वीडियो सब देखै छी, बहुत बहुत धन्यवाद अपने सबके। डायरेक्टर जी चलि आयल छथिन। देखै छियै फेस कते ग्लो करै छै गाइस, देखियौ। हूँ, रौदमे जरि कऽ तऽ कोयला भऽ जाइ छै, लेकिन भोरमे जे ठंडा होइ छै तऽ एहने सबगोटा मुखड़ा लऽ कऽ आबि जाइ छै। आ रौदामे काम करबै आधा दिनमे हमसब पूरा भूत रहबै एकदम, तब रातिमे जेबै तऽ स्किन केयर करबै, ताहिके बाद भोरे भोरे एकदम ठीक ठाक रहबै तब। ठीक ठाक ओहने लाइव आयल छै किछु स्पेशल लऽ कऽ? ओहने स्पेशल लऽ कऽ ई चीज सेहो जानकारी कर लऽ कऽ आयल छियै। मार्केटर बना दे, मार्केटर बना दे। कैमरा चालू कऽ के देख। कथी कथी? चालू कर, अपना कैमरा थोड़ा दिख रहा है। अहाँ सबके कमेंट पढ़ि रहल छी नजदीकमे लाबि कऽ। यो हमर तिल भऽ गेल, ई अचानक कतऽसँ तिल चलि एबै की जानि गेलियै। अहूँ सबके गालों होय पे गाइस? तेरे जो तिल का निशान है, ओहो, दर्शकों की दिल है, कायरों की जान है, शायरों की कायरों कहै छै। ई महिला अर्ध पागल भऽ गेल गाइस। मेरे सर सर चुनरी सर के टन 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 तो टन टन कितने टन। बुरबा का दिल धर के। आइ पेट तोरा जाम। के गीत याद है? हमरा गीत याद है कोन? हूँ। बनही में पड़ गेल पाबन पावन हमरो हमरो यो लक्ष्मण देवर, बनही में पड़ गेल पावन हमरो यो लक्ष्मण देवर, सुनो यो लक्ष्मण देवर, सुनो यो लक्ष्मण देवर, बनही में पड़ गेल पावन हमरो यो लक्ष्मण देवर। सासु माँ सजा कऽ कहबै, कनिका बुझा कऽ कहबै। सासु माँ सा कथी छलैया जहको भार कहबै मोरा देथी न पठाई यौ लक्ष्मण देव है ना हमर सिलेक्शन बढ़िया है ना वाह ब्यूटीफुल आ पावन पूजो आई सोहागिन प्राणनाथ के संग में गेने छी ने पुरकसा हाँ आब साउंड चलि एलै कारी कमल झारी गंगा जल जाही जूही हाथ ई आयो। ई मधुश्रावणी के गीत छै। मधुश्रावणी के कोन गीत गेने छलियै मधुश्रावणी के पोरका की परार हम नहि गेने छलियै वएह तऽ छलै प्राणनाथ के संग में नहीं ये हम नहीं गेने छी no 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 जो मैंने गाया नहीं वो कैसे बोलूँ मैंने गाया है गेने ओ बिसरा बाबा के गयने छलियै बिसरा बाबा के तऽ गयने छलियै ताही तर नहीं नहीं ताही तर विष हारी खेलत झील हारी बड़ नीक छै बहुत नीक सॉन्ग ई सब सॉन्ग सब एते पावन के एते सुंदर सुंदर सॉन्ग सब है गाबो में बहुत मन लगे है बहुत मन लगे गाबो में बहुत बढ़िया thank you Hanuman ji बहुत बहुत धन्यवाद जी लडुआ कॉमेडी में है डायरेक्टर वाला ओहिना दऽ। ओहिना नीक लगैए तोरा कथी लगेबे शूटिंग शुरू करैके लेल हमसब रुकल छी तैयार भऽ गेल छी आओर आब शुरू करबै हावे तते परेशान केने ने माइको के नहि गुदाने है माइको के गुदाने नहि है तेहन हवा सब है कथी कहू गाइस फर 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 मारै छी कथी कहै छी खाना बनि गेलै हमको भूख लगा है हम कैला हम खाना के पैरा तक छी हम खाना तऽ लऽ कऽ आयल छी ओय how full I am guys खाना हम लऽ कऽ आयल छी घरसँ तब खाना के पैरा तक कुछ खा लै छी गाइस अहाँ भोरे भोरे बाजि दै छी ने तऽ एहने भऽ जाइत रहै अहाँ नहि बाजू ने हँ गाइज अहूँ सब नहि बाजू कोनो चीज होइ तऽ नहि बाजू चुपे चापे कऽ लू नहि तऽ बिगड़ि जाइत रहै काम बिगड़ि जाइत रहै तकर एकदम जीता जागता उदाहरण ई हइ ई जे किछो बाजि दै हइ ने तऽ ओ कामे नहि दिक्कत भऽ जाइत रहै है ने आइ बड़ गोरायल लगै छी ए क्रीम हमर वाला कहूँ क्रीम लगेते हाँ डी टेन मास्क लगेली कहूँ ना डी टेन रातिमे 11:30 बजे डी टेन मास्क लगबेली बिना डी टेन मास्क सुत नहि ताहि दुआरे ई सम्पत्ति छै देखियौ ई सम्पत्ति है ई हमर सम्पत्ति छै एकरा सुरक्षा केलकै 11-12 बजे रातिमे जागि कऽ एकरा डिटेन मार्क्स लगेलकै नहि तऽ लोग कथी कहतै फूलो देवी केहन है से खाली अपना मात्रे ख्याल रखी आ घर वाला के नहि रखी नहि कहतै चारू दिसन से तऽ हमरे बात सुनऽ पड़तै तऽ कथी कहू आँय गाइस तऽ कहू अहाँ सब अहाँ सब केना छी केहन छी नया नया कॉमेडी सब सब दिन रिलीज भऽ रहल है आओर काल्हि रातिमे अहाँके A B I music YouTube channel पर देख सकै छी काल्हि रिलीज भेल है डिग्री पढ़ पढ़ि कऽ भीख मंगलक मंगलक अठीबा कि आइ काल्हिके ई हम हमरा सबके सब वीडियो जनचेतनामूलक होइ हइ किछो सन्देश होइ हइ तऽ एहि वीडियोमे जे ए भी आई मे रातिमे रिलीज भेल हइ कि डिग्री भइओके लोकके नौकरी नहि भेटै हइ आ कतेकके डिग्री नहि रहै तैयो बहुत नीक कमाइ हइ तऽ एहिमे अन्तर कथी हइ केना हइ एकर निवारण कथी हइ केना चलऽ पड़तै केना करऽ पड़तै ओहिके गलत चीजमे नहि लिअ पड़तै गलत कदम नहि उठाबऽ पड़तै ओहिके सलाह सुझाव ओ फिल्मायल गेल हइ ओहिमे कॉमेडीमे कॉमेडियायल गेल हइ तऽ देखियौ ओहो हेलो सो गया ये जहाँ अठीवा सो गया देखियौ एते नीक हवा चले है ने से नींदे लागि जाए आओर सब कहू अहाँ सब केहन छी आओर तेनाहिते हमरा सबके एकटा आरो सीरियल चलि रहल अइ पोपट पटेल चैनलमे छोटकी बहुरिया ओहो एकदम फुल कॉमेडीवला सीरियल हइ सीरियले हइ ओहो आओर तेनाहिते अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर अहाँसब गीत देखली कि नहि देखली हमरा से कहू अहाँसब हमसब एते सुन्दर गीत एते धार्मिक गीत बनाकऽ अहाँ सबके समक्षमे पेश कयने छलियै आओर बहुत सुन्दर सॉन्ग हइ जय श्री राम जय श्री राम कहि कऽ अपना सबके धर्मके गीत अपना सबके सनातन देख सकै छी जानी देखै देख सकै छी अहाँ सब ई गीत है जय श्री राम अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर भरखरे रिलीज भेल है बहुत सुंदर बरनौ रघुबर विमल जसु जो दायक फल चारि तुतेन तन बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकारी जय सिया राम जय जय सिया राम जय सिया राम जय जय सिया राम तऽ ई गीत जय श्री राम गीत अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर हमसब रिलीज कयने छी आओर बिलीव मी बहुत सुन्दर गीत है बहुत धार्मिक गीत है ई गीत गाबहूमे ई गीत परफॉर्मेंस करहूमे ई गीत शूट करहूमे हमरा सबके एते नीक लागल एते नीक लागल बहुत मन प्रसन्न आओर बहुत नीक लागल ई गीत करऽमे अहूँ सब देखू केहन लागल अहाँ सबके अपन धर्म अपन संस्कृति अपन सनातनीके गीत एक बार जरूर देखब आओर बाहु कते आब दिक्कत भऽ रहल है एतऽ आब आब अन्दर जाके बैसऽ पड़तै गाइस कैला कि एतऽ दिक्कत भऽ रहल है एतऽ बैसऽ वाला नहि छै बैसऽ वाला स्थिति नहीं है गाइस देख सकै छी गाछी कथी देखी छी अहाँ सबके हम आइ टूर करै छी अपन शूटिंग सेटके लाइवेमे रहू गाइस सब गोरे हमसब जे शूटिंग करैत रहै छी ई हमरा सबके हवाई महल भेलै जेकर जेकर हमसब हरदम करैत रहै छी एहिमे एते हवा लगै से बाते छोड़ि दी सब तऽ कनि पुरानो भऽ गेलै आब मन्दिर है हमरा सबके तुलसीके मौत आ ये दोकान लगे है हमरा सबके जे शूटिंगमे देखैत रहै छी किराना दोकान ई एतहि लगे है अभी बन्द है दोकान ताहि दुआरे ई भऽ गेलै घर सब ई गाछी फूलके बहुत सुन्दर गाछी है आओर एतऽ देख सकै छियै घर सब ई देखियौ हाथी महाराज जी एक दोसर के देख रहल छथिन गेट कैला नहि खुललै ई ई गेट के छी रखने अखन कैला दिन हेतै तखन ई पिलर सब बनै छै ने हँ ई पिलर लगा काते काते घेरेतै बाँस सब टूटि जाइ छै ओ तऽ ओहि दुआरे ओ गेट जे खोलबै लोक 10 बेर जेतै अतै ताहि दुआरे बंद छै कि नहि जे काँटी छै ई सबमे कहीं भोका नहि जाय धरफड़िया कलाकार सब छै तऽ छोड़ि ओहो एते ध्यान ओ my God देखियौ हमही एलियै नुआ फँसि गेलै कहू भलाई के जमाना ही नहीं नहीं। है वाह बादल कते सुंदर आबि रहल है तऽ एतऽ मीटिंग भऽ रहल देखा है। दियौ अपना अथी के वाओ, डायरेक्टर जी के। बादल हे कते डायरेक्टर जी। सुंदर अभी गीत बादल वाला देख न शूटिंग पहिले, है बादल देख न। वाओ गाइस तऽ हमसब रोपनी के गीत करऽ वाला छी मौसमो बहुत सुंदर है रोपनी के गीत सेहो अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर 3-4 दिन पर चलि एतै आओर ई गजार सब भऽ गेलै देख सकै छी हमसब अपने रोपै छी एतऽ अपने रो गीतके लागि अपने रोपै छी अपने सब चीज करै छी आओर गीतो भऽ जाइ हइ चाउरो भऽ जाइ हइ धानो भऽ जाइ हइ सब चीज भऽ जाइ हइ तऽ देख सकै छी ई पोखरि हइ आओर ई कथी बोरी हइ शायदमे बोरी हइ कि कथी हम अपने नहि चिन्है छी गाय एक भूत छी हम ई सब नहि चिन्है छी गाय तऽ ई पोखरि भऽ गेलै ई घर एहि साइडका जय सिया राम जय जय सिया राम कल अरनिमा के गाछी ई गजार भेलै सब एहि साइड नहि एहि साइड तरकारी सब है गाइस यार रोपेतै धान कैसे है नींद खुललै नींद खुललै अहाँके आँय गाय जिम करै छै ओतऽ आहि आहि करै छै एतऽ कहू ए सुखल का देखियौ गाय भौकाल दिस is called भौकाल कथी जिम के नाम लै छी ताहि लए लगै छै ई एकटा जंगल देखियौ गाय शेरसँ बड़का कोनो जानवर नहि टिकलै एकटा शेरे छै एहन जे ओकरासँ हरेक जानवर डराइत रहै छै आ एकटा जिम एकरा किछु कहै छै तऽ लागि जाइ छै देखियौ हमर शेर छै शेर एहि जंगल के एक ही शेर चल घर जल्दी हो गई देर कतेक देर भऽ गेल बहुत नहि भेलै। हवा अभी नहि देखै छियै बबलू गेलैया तऽ कहीं नाश्ता पानी करतै कनि घूम के दूटा यार सब भेटतै तऽ गाय सब चीज अहाँ सबके हम देखा देली तऽ आब जा रहल छी खाना खाय लए हम हमर टाइम भऽ गेलै खाना खायके आओर सब गोरा सब चैनल पर वीडियो सब सब दिन लोड होइ है तऽ सब गोरा देखू एन्जॉय करू नीक लागत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब आओर कमेंट सेहो करब आओर अहाँ सब कहने छी अहाँ सबमे से कतेक गोरा कहने छी भूतवला कॉमेडी भूतवला कॉमेडी तऽ हमसब लागल छी ओहिमे भूतवला कॉमेडी या शॉर्ट मूवी सेहो आबऽवला है जल्दी है तऽ ओहिके लागि सब वीडियो सब चैनलके सब्सक्राइब करू आब कोन चैनल पर हेतै पता नहि लेकिन सब चैनलके सब्सक्राइब करू ओके जय सिया राम बाय जय सिया राम सब गोरा नीकसँ रहब बढ़िआँसँ रहब आओर वीडियो देखू हँसू सब गोराके हँसाउ आओर सब गोराके ई वीडियो शेयर करब धन्यवाद जय सिया राम बाय।